पहिले कहल जाइ छलैए कि दहिना हाथसँ जे दान दी तऽ बामा हाथके पता नहि चलक चाही, लेकिन अखनका समयमे अगर मन्दिरमे कोइ पंखा दान दैया तऽ पंखाके 3 गो डेना है तऽ तीनू पर नाम लिखा देते, भले ही 500 के पंखा है तऽ 700 नामे लिखाई में चलि जाओ। एक आदमी के विचार भेलै कि मंदिर में देवाल घड़ी दान दऽ दी, तऽ देवाल घड़ी दान दै के लेल जे से दोकान में गेल, दोकानदार एगो बढ़िया जे से स्टैंडर्ड क्वालिटी के देखौलकै, देखियौ ई घड़ी, लेकिन देनहार के ध्यान बगल वाला घड़ी पर बार बार जाय, कहलकै ई घड़ी केहन हेतै, कहलकै घड़ी तऽ ओहो ठीक है लेकिन जे क्वालिटी हेतै जे ब्रांड एहिके ई अहाँ लऽ जाउ ने। तऽ लेनहार के ई आ तू तऽ खाली जे से क्वालिटी ब्रांड पर जाइ छै, क्वालिटी ब्रांड से मतलब है ई घड़ी देख नमहरगर है, नामो अटक चाही ने, तऽ कहीं नाम घड़ी बेचना कहीं नाम तऽ अहू पैंट जायत, कतेक बड़का नाम हैत, कहलकै हे एतबे बुझै छै खाली एके गोके नाम लिखऽके है, बड़के लेबै रे तीनों पीढ़ी के नामो लिखऽके है ने, में लिखऽके नामी वकील स्वर्गीय चंगीलाल, ओकर बेटा स्वर्गीय मंगीलाल, तेकर सुपुत्र दानवीर फतंगीलाल के द्वारा ई घड़ी देल जा रहा है। एकटा दादा तऽ घोषणा कऽ देने रहे कि मंदिर के जते ग्रिल लगते ने सब हमरे तरफ से, कहलकै वाह बहुत बढ़िया बात है, लेकिन मंदिर कमेटी के एगो सदस्य के या कमेटी के बुझि लियौ कि ई विचार भेलै कि अहाँ ग्रिल देबै ताहि लए नहि कोनो बात, लेकिन अहाँके नाम जतऽ दाताके सूची हेतै ओहि सूचीमे लिखल जायत, अहाँ जे ई कहबै कि लोहा लऽ कऽ हम ग्रिल पर अपन नाम लिखा ली तऽ से बात नहि चलत। आब ई बात सुनिते दाता कहलकै ई बात है तऽ ई हमरा तरफ से ई दान देनाइ कैंसिल। पहिलका समय छलै ने जे कहै छलै, कहै छलै जे दहिना हाथ से दान दिए तऽ बामा हाथ के पता नहि चले, आब तऽ जे दान दैया कोनो पूजा पाठ कमिटी में कुछो में तऽ लाउड स्पीकर में जे अनाउंस होइत रहै छै तऽ कान खड़ा कऽ सुनैत रहल, पूरा नाम कहि देलकै, अगर ओकर नाम नहि सुनाइ देलकै तब ओ जाकऽ कमिटी वाला कहतै रौ बा रौ 101 रुपया हमहूँ देने रहियै, नाम हमर नहि सुनाइ देलको, अच्छा ठीक है अब ये अगला बेर चंदा ले लेब ठनो। एकटा ओहिमे सच्ची घटना बता दै छी, काल्पनिक के नाम पता नहि बतायब, कि गाड़ी खड़ा कऽ देने रहियै भगवान के एकटा आगाँमे गाड़ी खड़ा कऽ देने, खाली जगह रहै, कोनो ई बात नहि रहै, ओनाहिए खाली रहै। आब ओ आबि कऽ एनाहिए जे हइ से ढारसी दिअ लगलै एक आदमीके जे हमर जमीन अइ एना हइ, हटाउ एहि सबमे से ई सब। हम कहलियै, हम प्रेमसँ कहै छी, बुझि बुझि गेलियै अहाँके जमीन अइ, ठीक अहीँके रहतै, हम लऽ कऽ थोड़े चलि जायब, 10 मिनटके बाद चलि जायब। नहि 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 बोलो, हम एतऽ पूजा पाठ करबै। तऽ हम कहलियै, फेर एन्हर ओन्हर घूमे आ जाकऽ मन्दिरमे जाइ, एन्हर ओकरा घुमे आबि कऽ हटाउ जल्दीसँ, हम कहै छी हटाउ। तऽ हम ओकरा प्रेमसँ कहै छी की कहलक अन्दर गेलियै तऽ भगवान की अगाड़ीमे मोटरसाइकिल हइ से सब हटबा, नहि तऽ पूजा ढङ्गसँ नहि हेतौ। संजोग से एकटा मंदिर पर बैठल रही तऽ एकटा महाशय आबि कऽ कहि रहल कि हे एहि मंदिर पर हमरा एहिके जे रूमके चाभी नहि देतै, एना नहि कर देतै, हम तुरन्त देवाल दिया देबै, एना दिया देबै, ओना अपने मने बाजऽ लागल। हम कहलियै एना केला कहै छियै, तऽ ई जमीन सब हमर हइ ने? तऽ हम कहलियै अहाँके जमीन हइ, एहिमे देने रहियै? तऽ नहि, हमर बाबा जे हइ से एहिमे दान दऽ देने हइ। तऽ कहलियै अहाँके बाबा दान दऽ देने हइ एहि मन्दिरमे नहि जमीन? आ कहलियै अच्छा बनी मन्दिरमे अहाँके बाबा दान दऽ देने हइ जमीन नहि? हँ, ई सब सब देखै छियै सब हमरे हइ। हम कहलियै हे सबसँ पहिले तऽ ई सोचि लियौ कि अहाँके बाबा मन्दिरमे दान दऽ देने आ दान दऽ देने हइ, एहन कहल जाइ हइ विधान हइ कि दान दऽ वस्तुके दान कऽ दियै आ जे चीजके दान कऽ देने छियै ओकरा यादो नहि करऽके चाही, यादो केनाइयो अपराध हइ। लेकिन अहाँके बाबा दान कऽ देलकै, लेकिन अहाँ अखनको दावा कऽ रहल छी कि जे हमर मन जमीन अइ, हमर एना अइ, हम एना कऽ देबै, ओना कऽ देबै। दान देलाके बाद ई जमीन अहाँके नहि, भगवानके नामसँ दान कऽ देने छियै, तऽ ई आब भगवानके भऽ गेलै। आब ई सोचियौ कि एहिपर तऽ ओना तऽ ई मन्दिर भगवानके नामपर भगवानके, लेकिन एकरा आवश्यकता हिसाबसँ कोइ उचित उपयोग कऽ सकैए, ई आब अहाँके नहि रहल।